मधुबनी मिथिलाक ओ जिला जकर चर्च होइते सबसँ पहिने ध्यानमे अबैत अछि मिथिला पेन्टिंग। कारण ई जिला मिथिला पेन्टिंगक गढ़के रूपमे प्रसिद्धि अर्जित केने अछि आ तेँ मिथिला पेन्टिंगके रह रहा मधुबनी पेन्टिंग कहि सेहो सम्बोधित कयल जाइत रहल अछि। एहि बातके एना सेहो कहल जा सकैए जे मधुबनी जिला विश्व प्रसिद्ध मिथिला चित्रकलाक अदौसँ सक्रिय केन्द्र रहल अछि आ तकरे परिणाम छै जे मिथिला चित्रकलाक कतेको कलाकारक लाथे एहि जिलाक झोरीमे भारतक प्रतिष्ठित पद्म सम्मान अबैत रहल अछि। से एहिबेर सेहो मधुबनीक 7टा मिथिला पेंटिंग कलाकार देशक सर्वोच्च नागरिक पुरस्कारमे सँ एकटा रहल पद्मश्री पुरस्कारक लेल आवेदन केलनि अछि, जाहिमे सँ 4टा कलाकार नेशनल अवार्डी आ नेशनल मेरिट होल्डर छथि तऽ 2 गोटे स्टेट अवार्डी छथि। जनतब दी जे बीतल 15 अगस्त 2025 धरि पद्मश्री पुरस्कारक आवेदन करबाक लेल पोर्टल खुजल छल, जाहिमे मधुबनी जिलाक ई कलाकार लोकनि अपन आवेदन कयलनि अछि। से जँ आवेदन कयनिहार कलाकार सभक नाँव पर नजरि दी तऽ एहिमे नेशनल अवार्ड प्राप्त कऽ चुकल जितवारपुर गामक महनमा देवी, नेशनल मेरिट सर्टिफिकेट प्राप्त उर्मिला देवी आ स्टेट अवार्डी रेमंत कुमार मिश्रा शामिल छथि। तऽ एकर अतिरिक्त राजनगर घिवाहीक national merit holder Shanti Devi, Chakdah के national merit holder Shashikala Devi आ राँटी गामक रहनिहार बिमला दत्त शामिल छथि। एहिठाम ई जनतब दैत चली जे बिमला दत्त पद्मश्री पुरस्कारसँ पुरस्कृत स्वर्गीय गोदावरी दत्तक पुतोहु छथि। तहिना पंडौलक सुभद्रा देवी सेहो पद्मश्री लेल आवेदन कयलनि अछि। एकर अतिरिक्त विभिन्न मीडिया रिपोर्ट सभक अनुसार किछु कलाकार गोपनीय तरीकासँ सेहो पुरस्कारक लेल आवेदन केने छथि, जकर जानकारी एखन धरि सार्वजनिक नहि भऽ सकल अछि। एहिठाम इहो बुझब आवश्यक छै जे कलाकार लोकनि ओहन कलाकारक श्रेणीमे छथि जे अपन कलाक दम पर अपन पहिचान तऽ बनेबे केने छथि, संगहि सैकड़ों लोकके मिथिला पेंटिंगक लुरि सिखा आत्मनिर्भर बना रहली अछि। जनतब इहो जे ई कलाकार सब 2026 में देल जायवला पद्मश्री पुरस्कारक लेल आवेदन कयलनि अछि आ एहिमे सब कलाकार 50 वर्षसँ बेसी उम्रक छथि। से कहल जा सकैए जे हिनका लोकनि लग एहि कलाक एकटा नमहर अनुभव छनि। जनतब दी जे कलाक क्षेत्रमे पद्मश्री पुरस्कारक लेल आवेदनक बाद कईयक स्तर पर स्क्रीनिंग होइत अछि। कईयक कमिटीक सोझासँ एहि आवेदन सबके गुजरऽ पड़ैत छै। आवेदक द्वारा एखन धरि कयल गेल काजक गहन समीक्षा होइत छै आ तकरा बाद प्रधानमंत्री द्वारा गठित समिति एकर समीक्षा करैत अछि। समीक्षाक बाद जँ एहि विधाक कलाकार पद्मश्री पुरस्कारक हकदार होइत छथि तऽ ओकर घोषणा गणतंत्र दिवस के अवसर पर कयल जाइत अछि। से एहियो वर्ष 2026 गणतंत्र दिवस के अवसर पर पद्म पुरस्कारक घोषणा कयल जेतै। रोचक तथ्य ई जे एखन धरि मधुबनी जिलाक 10टा कलाकार के पद्मश्री पुरस्कार भेट चुकल अछि। अर्थात वर्ष 1975 में जगदम्बा देवी, वर्ष 1981 में सीता देवी, वर्ष 1984 में गंगा देवी, 2011 में महासुंदरी देवी, 2017 में बउआ देवी, 2019 में गोदावरी दत्त, 2021 में दुलारी देवी, 2023 में सुभद्रा देवी आ तहिना 2024 में सीवन पासवान आ शांति देवी के पद्मश्री पुरस्कार भेट चुकल अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जे ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।